नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि बीपीएससी टीआरई 2023 पेपर 1 और पेपर 2 भऽ गेल, अर्थात 9th और 10th के लेल और 11th और 12th के लेल, जाहिमे हम किछु V V I objective Maithili question लऽ के आयल छी। अहाँ सब देखू, एहिमे से जे छै से क्वेश्चन निश्चित टकराइत। पहिल क्वेश्चन भऽ गेल, कविता संग्रह कतऽसँ प्रकाशित अछि? तऽ एहिमे देखियौ 3टा ऑप्शन देने छियै, कोनोमे अहाँके 4टा ऑप्शन छै, मुदा एहिमे एकटा आंसर सही रहत। तऽ कविता संग्रह कतऽसँ प्रकाशित अछि? तऽ मैथिली अकादमी पटना भऽ जायत, पहिल भऽ जायत। दोसर भऽ गेल कविता संग्रह, कविता संग्रह के पहिल प्रकाशन कहिया भेल? तऽ एकर भऽ जायत अहाँके क 1977 ईस्वी में। तेसर भऽ गेल कविता संग्रह, कविता संग्रह के तऽ के हेतै? कविता संग्रह के कतेक संपादक अछि? तऽ 3टा भऽ जायत। चारिम देखियौ, कविता संग्रह के भूमिका के लिखने छथि? तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत आंसर प्रोफेसर आनंद मिश्र, क भऽ जायत। ओहिके बाद पाँचम देखियौ, पाँचम भऽ गेल पतित पीक, पतित पीक किनकर रचना थिक? तऽ ई भऽ जायत अहाँके मधुप जी, सुमन जी, अमर जी। तऽ अहाँके मधुप भऽ जायत, काशीकांत मिश्र मधुप, क भऽ जायत। छठा देखियौ, छठा भऽ गेल प्रोफेसर तंत्रनाथ झा के रचना अछि। तऽ एकर आंसर अहाँ सबके भऽ जायत क ख ग, 3टा छै जाहिमे क भऽ जायत। वर्षा घोष, वर्षा घोष। सातम भऽ गेल श्री वैद्यनाथ मल्लिक, वैद्यनाथ मल्लिक, तऽ वैद्यनाथ मल्लिक हेतै, विधु जी के रचना थिक। तऽ एकर अहाँके भऽ जायत क भऽ जायत। कायर अछि पूजित भेल कतऽ, कायर अछि पूजित भेल भेज, भेज कतऽ, कायर अछि पूजित भेज कतऽ, क भऽ जायत। कायर अछि पूजित भेज कतऽ। आठम भऽ गेल श्री चंद्रनाथ मिश्र अमर जी के रचना अछि। तऽ ई अहाँके भऽ जायत मन्नू संतान, क भऽ जायत मन्नू संतान। आब देखियौ एतऽ छै अहाँके क्वेश्चन पूछि रहल छै, बंधु किनकर उपनाम थिकनि? तऽ श्री भवनाथ झा, दीनानाथ पाठक और गोपाल जी। तऽ दीनानाथ पाठक बंधु, ख भऽ जायत। ठीक छै, बंधु जी के रचना अछि। तऽ एहिमे भऽ जायत बंधु जी के रचना अछि। तऽ एहिमे अहाँके भऽ गेल मानव चाहे तऽ मानव मन अभियान गीत। तऽ एहिमे अहाँ सबके भऽ जायत मानव चाहे तऽ, मानव चाहे तऽ, क भऽ जायत। 11 भऽ गेल अस्पृश्य, अस्पृश्य भेलहुँ के कोन पाप, अस्पृश्य भेलहुँ के कोन पाप कविता अछि। तऽ एकर अहाँ सबके आंसर भऽ जायत पतित पीक, छुतहर और परम सत्य। तऽ छुतहर भऽ जायत, क में लगा लिअ। ओहिके बाद 12 देखियौ, 12 भऽ गेल अमर किनकर उपनाम थिकनि, अमर किनकर उपनाम? तऽ सीताराम झा और ईशनाथ झा, चंद्रनाथ मिश्र अमर, चंद्रनाथ मिश्र अमर, तऽ ग भऽ जायत। ओहिके बाद 13 देखियौ, 13 भऽ गेल विधु, विधु किनकर उपनाम थिकनि? तऽ ई अहाँके भऽ जायत विधु विधु श्री वैद्यनाथ मिश्र विधु भऽ जायत, यानी क में लगा लिया। तऽ क में श्री वैद्यनाथ मिश्र मल्लिक विधु, विधु हिनका उपनाम छनि। ठीक छै। ओहिके बाद देखियौ मधुप किनकर उपनाम थिकनि? तऽ सब कोइ जानै छियै काशीकान्त मिश्र मधु पहिल भऽ जायत। 15 भऽ गेल मौसम अयला पर किनकर रचना थिक? मौसम अयला पर किनकर रचना थिक? तऽ पहिलमे भऽ गेल उदय चंद्र झा, केदारनाथ झा आ लाभ, दीनानाथ पाठक आओर अमर जी। तऽ उदय चंद्र झा भऽ जायत, पहिल भऽ जायत उदय चंद्र झा। 16 भऽ गेल विनोद, विनोद किनकर उपनाम थिकनि? तऽ ई अहाँके भऽ जायत जेना क भऽ गेल श्री उदय चंद्र झा, श्री वल्लभ झा, श्री तंत्रनाथ झा आ श्री चंद्रनाथ मिश्र। तऽ ई अहाँके भऽ गेल विनोद किनकर उपनाम थिकनि? तऽ श्री उदय चंद्र झा विनोद, श्री उदय चंद्र झा विनोद क भऽ जायत। 17 भऽ गेल लाभ के नामसँ के जानल जाइत अछि? तऽ अहाँ सबके तऽ फक्सिन याद हो भऽ जायत श्री केदारनाथ लाभ, यानी क भऽ गेल श्री केदारनाथ लाभ, क भऽ गेल। लाभ हिनकर उपनाम थिक। ओहिके बाद 18 देखियौ तांड, तांड किनकर रचना थिक? तऽ ई भऽ जायत प्रोफेसर आनंद मिश्र, काशीकांत मिश्र मधुप, अमरजी आओर उपरोक्त कोनो नहि। तऽ काशीकांत मिश्र मधुप ख भऽ गेल। ओहिके बाद 19 देखियौ अपूर्व रसगुल्ला किनकर रचना थिक? तऽ काशीकांत मिश्र मधुप, सुमन, श्री चंद्रनाथ मिश्र अमर आ आर सी प्रसाद सिंह। तऽ देखियौ हम एकटा ट्रिक एकर बता दै छी। हिनकर जते मिठाइके नामवला कृति आयत तऽ बुझि जेबै कि काशीकांत मिश्र मधुपके छनि। जेना टटका जिलेबी, अपूर्व रसगुल्ला, पचमेर, ई सब हिनकर कृति भऽ गेलनि। ओहिके बाद देखियौ 20 भऽ गेल टटका जिलेबी किनकर रचना थिक? तऽ देखियौ हम कहने रही एहिसँ पहिने काशीकांत मिश्र मधुपके भऽ जायत, घ होइत। ओहिके बाद एतऽ 21 पर आबि जाउ। 21 भऽ गेल मधुप जी, मधुप जी के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटलनि? मधुप जी के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटलनि? तऽ 1970 में अहाँके भऽ जायत, 1970 में। मधुप जी के जन्म कहिया भेलनि? तऽ क भऽ जायत 1906 ईस्वी में। ओहिके बाद 23 भऽ गेल मैथिली सुधा किनकर रचना थिक? मैथिली सुधा किनकर रचना थिक? तऽ ई अहाँके भऽ जायत काशीकांत मिश्र मधुपके, काशीकांत मिश्र मधुपके भऽ जायत। ओहिके बाद 24 भऽ गेल राधा विरह महाकाव्य किनकर रचना थिक? तऽ राधा विरह अहाँके भऽ गेल काशीकांत मिश्र मधुपके भऽ गेल। ओहिके बाद 25 भऽ गेल किचक वध, किचक वध किनकर रचना थिक? तऽ तंत्रनाथ झा के भऽ जायत, तंत्रनाथ झा के क भऽ गेल। ओहिके बाद 26 देखियौ, 26 भऽ गेल महाकवि मधुप जी के राधा विरह महाकाव्य कहिया प्रकाशित भेल? तऽ एकर अहाँके भऽ जायत, ए देखियौ एतऽ मिस्टेक भऽ गेल अहाँके, 1969 भऽ जायत, 1969 भऽ गेल, 1969 ईस्वी भऽ जायत। एतऽ हमरासँ मिस्टेक भऽ गेल, ठीक छै, टाइपिंग मिस्टेक भऽ गेल। 27 भऽ गेल प्रोफेसर तंत्रनाथ झा के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटलनि? तऽ 1979 ईस्वी भऽ जायत, 1979 ईस्वी भऽ जायत, क भऽ गेल। ओहिके बाद 28 देखियौ, 28 भऽ गेल प्रोफेसर तंत्रनाथ झा के जन्म कहिया भेलनि? कहिया भेलनि? ठीक छै, प्रोफेसर तंत्रनाथ झा के जन्म कहिया भेलनि? तऽ हिनकर जन्म अहाँके भऽ जायत 22 अगस्त 1909 मे, 22 अगस्त 1909 ईस्वी मे। ओहिके बाद 29 भऽ गेल, 29 भऽ गेल प्रोफेसर तंत्रनाथ झा के कतेक कविता पाठ्यांश मे शामिल अछि? अर्थात ई अहाँ सबके ऑब्जेक्टिव नहि बनै अछि, ई अहाँ सबके पाठ्यांश अर्थात बी ए के सिलेबस छथि, ताहि लऽ के ई अहाँ सबके नहि बनत, एकरा अहाँ सब नहि देखब। 30 भऽ गेल प्रोफेसर पंडित चंद्रनाथ मिश्र अमर जी के जन्म कतऽ भेलनि? चंद्रनाथ मिश्र अमर जी के जन्म कतऽ भेलनि? तऽ मधुबनी जिला, मधुबनी जिला भऽ जायत। ओहिके बाद 31 देखियौ, पंडित चंद्रनाथ मिश्र अमर जी का जन्म कहिया भेलनि? तऽ 2 मार्च 1925 मे, 2 मार्च 1925 मे। तऽ आजुक वीडियो जे छै से समाप्त भेल। हम बहुत जल्द एहि पर जे छै से वी वी I objective आओर अहाँ सबके हम अपलोड कऽ दै छी। धन्यवाद।